आय गेल अहांक टोला मोहल्ला में पुरनका बैटरी खरीदे खातिर अपने लोग के घर के सामने बैटरी वाला आय गेल। आबू चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, मोटरसाइकिल वाला पुरनका बैटरी, सोलर वाला पुरनका बैटरी, इन्वर्टर वाला बेकार बैटरी, पुरनका बैटरी एमहर लेके आऊ। एहजा कोनो तरहक बेकार बैटरी लोके आऊ, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। सही सुन लिए अहाँ सब। बेकार बैटरी खरीदनिहार अहाँक शहर बाजार आ गली मोहल्ला टोला में आइब गेल। अगर अहाँ घर में पुरान बैटरी रखने छी ता ओकरा हमर प्रचार गाड़ी पर बेच लिया, अपने के नीक दाम मिलत। हाँ जी हाँ, कोनो तरहक पुरान बैटरी बेच के नगद रूपा कमाऊ। एहजा सब तरहक पुरान बैटरी उचित दाम पर खरीदल जाए छै। आऊ पुरान बैटरी जे अहाँ सबके कोनो काम के नए है, बेची के पाए बना लिया। पुरान बैटरी बेची के अपने के नीक दाम उचित मूल्य भेटत। सही सुन लिए अहाँ सब, एकदम सही वजन के साथ आ बढ़िया कीमत पर। चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, अहाँ सब पुरनका बैटरी बेचियोक नए। बस वाला, ट्रक वाला, जिप वाला, आ मारुति गाड़ी वाला पुरनका बैटरी, सब तरह के पुरान धुरान बैटरी लोके आओ। हम अहाँ के नीक दाम देब, उचित पाए देब, नकद रूपा देब। Bus, truck, jeep, car, auto rickshaw वाला आ कोनो प्रकार के बैटरी एहजा पर बढ़िया दाम में बेचू। हमर ई गाड़ी रोज रोज अपने लोग के टोला मोहल्ला में पुरान बैटरी किनय खातिर आबै छै। आबू गाड़ी के निकट पुरान बैटरी लेके आबू, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। आय गेल अहांक टोला मोहल्ला में पुरनका बैटरी खरीदे खातिर अपने लोग के घर के सामने बैटरी वाला आय गेल। आबू चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, मोटरसाइकिल वाला पुरनका बैटरी, सोलर वाला पुरनका बैटरी, इन्वर्टर वाला बेकार बैटरी, पुरनका बैटरी एमहर लेके आऊ। एहजा कोनो तरहक बेकार बैटरी लोके आऊ, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। सही सुन लिए अहाँ सब। बेकार बैटरी खरीदनिहार अहाँक शहर बाजार आ गली मोहल्ला टोला में आइब गेल। अगर अहाँ घर में पुरान बैटरी रखने छी ता ओकरा हमर प्रचार गाड़ी पर बेच लिया, अपने के नीक दाम मिलत। हाँ जी हाँ, कोनो तरहक पुरान बैटरी बेच के नगद रूपा कमाऊ। एहजा सब तरहक पुरान बैटरी उचित दाम पर खरीदल जाए छै। आऊ पुरान बैटरी जे अहाँ सबके कोनो काम के नए है, बेची के पाए बना लिया। पुरान बैटरी बेची के अपने के नीक दाम उचित मूल्य भेटत। सही सुन लिए अहाँ सब, एकदम सही वजन के साथ आ बढ़िया कीमत पर। चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, अहाँ सब पुरनका बैटरी बेचियोक नए। बस वाला, ट्रक वाला, जिप वाला, आ मारुति गाड़ी वाला पुरनका बैटरी, सब तरह के पुरान धुरान बैटरी लोके आओ। हम अहाँ के नीक दाम देब, उचित पाए देब, नकद रूपा देब। Bus, truck, jeep, car, auto rickshaw वाला आ कोनो प्रकार के बैटरी एहजा पर बढ़िया दाम में बेचू। हमर ई गाड़ी रोज रोज अपने लोग के टोला मोहल्ला में पुरान बैटरी किनय खातिर आबै छै। आबू गाड़ी के निकट पुरान बैटरी लेके आबू, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। आय गेल अहांक टोला मोहल्ला में पुरनका बैटरी खरीदे खातिर अपने लोग के घर के सामने बैटरी वाला आय गेल। आबू चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, मोटरसाइकिल वाला पुरनका बैटरी, सोलर वाला पुरनका बैटरी, इन्वर्टर वाला बेकार बैटरी, पुरनका बैटरी एमहर लेके आऊ। एहजा कोनो तरहक बेकार बैटरी लोके आऊ, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। सही सुन लिए अहाँ सब। बेकार बैटरी खरीदनिहार अहाँक शहर बाजार आ गली मोहल्ला टोला में आइब गेल। अगर अहाँ घर में पुरान बैटरी रखने छी ता ओकरा हमर प्रचार गाड़ी पर बेच लिया, अपने के नीक दाम मिलत। हाँ जी हाँ, कोनो तरहक पुरान बैटरी बेच के नगद रूपा कमाऊ। एहजा सब तरहक पुरान बैटरी उचित दाम पर खरीदल जाए छै। आऊ पुरान बैटरी जे अहाँ सबके कोनो काम के नए है, बेची के पाए बना लिया। पुरान बैटरी बेची के अपने के नीक दाम उचित मूल्य भेटत। सही सुन लिए अहाँ सब, एकदम सही वजन के साथ आ बढ़िया कीमत पर। चाचा चाची, माता बहन आ भैया लोग, अहाँ सब पुरनका बैटरी बेचियोक नहि। बस वाला, ट्रक वाला, जिप वाला आ मारुति गाड़ी वाला पुरनका बैटरी, सब तरह के पुरान धुरान बैटरी लोके आउ। हम अहाँ के नीक दाम देब, उचित पाय देब, नकद रूपा देब। Bus, truck, jeep, car, auto rickshaw वाला आ कोनो प्रकार के बैटरी एहजा पर बढ़िया दाम में बेचू। हमर ई गाड़ी रोज रोज अपने लोग के टोला मोहल्ला में पुरान बैटरी किनय खातिर आबै छै। आबू गाड़ी के निकट पुरान बैटरी लेके आबू, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। आय गेल अहांक टोला मोहल्ला में पुरनका बैटरी खरीदे खातिर अपने लोग के घर के सामने बैटरी वाला आय गेल। आबू चाचा चाची, माता बहिन आ भैया लोग, मोटरसाइकिल वाला पुरनका बैटरी, सोलर वाला पुरनका बैटरी, इन्वर्टर वाला बेकार बैटरी, पुरनका बैटरी एमहर लेके आऊ। एहजा कोनो तरहक बेकार बैटरी लोके आऊ, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। सही सुन लिए अहाँ सब। बेकार बैटरी खरीदनिहार अहाँक शहर बाजार आ गली मोहल्ला टोला में आइब गेल। अगर अहाँ घर में पुरान बैटरी रखने छी ता ओकरा हमर प्रचार गाड़ी पर बेच लिया, अपने के नीक दाम मिलत। हाँ जी हाँ, कोनो तरहक पुरान बैटरी बेच के नगद रूपा कमाऊ। एहजा सब तरहक पुरान बैटरी उचित दाम पर खरीदल जाए छै। आउ पुरान बैटरी जे अहाँ सबके कोनो काम के नए है, बेची के पाए बना लिया। पुरान बैटरी बेची के अपने के नीक दाम, उचित मूल्य भेटत। सही सुन लिए अहाँ सब, एकदम सही वजन के साथ आ बढ़िया कीमत पर। चाचा चाची, माता बहिन आ भैया लोग, अहाँ सब पुरनका बैटरी बेचियोक नहीं। बस वाला, ट्रक वाला, जिप वाला आ मारुति गाड़ी वाला पुरनका बैटरी, सब तरह के पुरान धुरान बैटरी लोके आओ। हम अहाँ के नीक दाम देब, उचित पाय देब, नकद रूपा देब। Bus, truck, jeep, car, auto rickshaw वाला आ कोनो प्रकार के बैटरी एहजा पर बढ़िया दाम में बेचू। हमर ई गाड़ी रोज रोज अपने लोग के टोला मोहल्ला में पुरान बैटरी किनय खातिर आबै छै। आबू गाड़ी के निकट पुरान बैटरी लेके आबू, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। आय गेल अहांक टोला मोहल्ला में पुरनका बैटरी खरीदे खातिर अपने लोग के घर के सामने बैटरी वाला आय गेल। आबू चाचा चाची, माता बहिन आ भैया लोग, मोटरसाइकिल वाला पुरनका बैटरी, सोलर वाला पुरनका बैटरी, इन्वर्टर वाला बेकार बैटरी, पुरनका बैटरी एमहर लेके आऊ। एहजा कोनो तरहक बेकार बैटरी लोके आऊ, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ। सही सुन लिए अहाँ सब। बेकार बैटरी खरीदनिहार अहाँक शहर बाजार आ गली मोहल्ला टोला में आइब गेल। अगर अहाँ घर में पुरान बैटरी रखने छी ता ओकरा हमर प्रचार गाड़ी पर बेच लिया, अपने के नीक दाम मिलत। हाँ जी हाँ, कोनो तरहक पुरान बैटरी बेच के नगद रूपा कमाऊ। एहजा सब तरहक पुरान बैटरी उचित दाम पर खरीदल जाए छै। आउ पुरान बैटरी जे अहाँ सबके कोनो काम के नए है, बेची के पाए बना लिया। पुरान बैटरी बेची के अपने के नीक दाम, उचित मूल्य भेटत। सही सुन लिए अहाँ सब, एकदम सही वजन के साथ आ बढ़िया कीमत पर। चाचा चाची, माता बहिन आ भैया लोग, अहाँ सब पुरनका बैटरी बेचियोक नहीं। बस वाला, ट्रक वाला, जिप वाला आ मारुति गाड़ी वाला पुरनका बैटरी, सब तरह के पुरान धुरान बैटरी लोके आओ। हम अहाँ के नीक दाम देब, उचित पाय देब, नकद रूपा देब। Bus, truck, jeep, car, auto rickshaw वाला आ कोनो प्रकार के बैटरी एहजा पर बढ़िया दाम में बेचू। हमर ई गाड़ी रोज रोज अपने लोग के टोला मोहल्ला में पुरान बैटरी किनय खातिर आबै छै। आबू गाड़ी के निकट पुरान बैटरी लेके आबू, बेची के उचित रूपा कमाऊ, मुनाफा कमाऊ।